पोखरि में डूब मर जोना गे छौरी कुमर की सबके। पोखरि में डूब मर जोना गे छौरी कुमर की सबके। कनखी मारे छै गे अब भी हल्की सब गई, लाइन मारे छै गई अब भी हल्की सब गई। पोखरि में डूब मर जोना गे छौरी भी हल्की सब गई। पोखरि में डूब मर जोना गे छौरी बिहलकी कुमर की सब गे। हेलो, हमर में कथी छै रो, हमर जवानी में रो ओ तोरी कुमर की छौरी सब लाइने ने मारे है, आ बिहल की छौरी सब हमरा लाइन मारे है रो। तोरी के कथी छै हमर चेहरा में, कथी छै हमर जवानी में, थाहे पता नहीं पबै छी। ये हमरा देखत एकदम मुस्कान दैत रहै छै, हंसैत रहै छै एकदम। धत तोरी के ज्ञान के लिए कोन जादू छै हमर चेहरा में। है तुम्हें तो ए तन बारा बाले तुम्हारे गीत गाते कतऽ चलली? चललिए बना खेत दिशा। खेत दिसन ना? हाँ। ओ खेत दिसन जेबे कने कने बैठ। आ तू कथी करै छियै हेरा पर बैठ के? ओ हम हेरा के बोझ ले ले घर ल जेबै, छोलबै हेरा के, तब सुखेबै, तब चूल्हि में झोंकबै, तब भात पकतै, तब खेबै। या बैठ कनी खाना। हे तोरा के तऽ हमरा बैठैयो ला नहि नीक लगै छै। यो तोली के पढ़ली संगे संगे स्कूल में, आब हमर जरा नहि नीक लगो तोरा। पढ़ै ला तऽ पढ़ल बुझि गेलियो रो, तोरा छौरी जरा नीक लगो रो। अपना तऽ हमरा छौरी लाइन मारबे न करे, तोरा कोन छौरी मार लाइन मारतो? हमरा तऽ बिहल के सब लाइन मारे। हाँ तऽ तोरा और के छौ गा? आँय? पढ़ै ला जाइ छली तऽ साड़ी वाली और जरा सटि के बैठै छली। हेरो तोरी के तऽ साड़िया वाली ठीक लगत रहे छै कि हाँ। कुर्ता सुरवाल वाली नहीं ठीक रहे छै रो? आँय? कुर्ता सुरवाल वाली नहीं ठीक रहे छै की? हाँ, तोरा तऽ वएह बाते छौ। हाँ तब एगो एगो भैया। हाँ। एकटा निकहा गीत सुना तऽ कोनो। एकटा निकहा गीत सुनबी? हाँ। हाँ। हाँ, तो ये गीत गाबि गाबि के तऽ हमर ठोंठ में गला पहि चाहे। नहि बचलै कहि तब एकटा हम कहबै। कोन गीत सुनेबो तोरा? हाँ कनि बढ़िया। बढ़िया गीत सुनेबही? हाँ, हाँ, हाँ। हो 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 हे, ये भौजी। भौजी छै, भौजी यै। कथी अरे कहै वाह। छियै? अरे सुन। बाप रे बाप, कथी छै उहे? कतऽ लऽ कऽ जाइ छियै? ए की जाने कथी छियै नहि छियै, लाठी छियै कि पराठी छियै। ओहि खेत गेल छली ने रोड के ओहि पार, हाँ। तऽ फेकल छल हमरा आड़ि में, हम लऽ कऽ कहाँ चलि एलियै। भौजी? कथी के फेकुआ भेल गो? कथी छियै रह ई? न, हम देखै छियै, रह न। हम तऽ कुछो जानबे ने करै छी, हम उठा के चलि एलियै, फेकल छलै तऽ। कतऽ छलै भौजी फेकल? खेत में या हमर खेत में छलै। अहाँके खेत में? हाँ। खेलै वाला छियै कि देखे वाला छियै? आब से देखै रह छियै। चोरी के रह रह तो छोटुआ। हाँ। ई सार माइक छियै, हैं? कान में लगाय वाला ईयरफोन छै, ई बड़ी महग दहै। तू तोरी के तऽ भौजी लऽ कऽ चल छै। तो तोरी के कथी करबी, बड़ी महग दही ई सामान। ऐ तऽ सुन न, कोनो दिमाग लगा ना, तऽ कोनो दिमाग लगा। हे हाँ। कह न, भौजी के कहे बम छी। हाँ, हाँ, हे तऽ तना भाई तऽ अपनो के लऽ ले। हाँ, ठीक है। देख ये ले। कथी खुदर फुदर करै छै कहू ना, कथी छियै? हम जाइ छी अपन धिया पुता के जाइ छी हाँ, खिलाइ बा। देबै। भौजी। धिया पुता के देबै तऽ कथी करबै? खेलौना। सत्यानाश भऽ जेतै भौजी। धिया पुता मर जाती, अहाँके अहाँके घरो फुटि जायत, मर जायत, तूहू मर जेबी, तोहर घर वाला वाला मर जेतौ, सब प्राणी, तोहर सब ससुर सब मर जेतौ, तोहर धान तान सब जल जेतौ, तोहर पैसा कौड़ी सोना चानी सब जल जेतौ। हौ, ई कथी कोन एहन चीज छै से सब चीज जरि जेतै आ मरि जेतै सब कोइ? खेरो छोटवारो हमर सही नहीं समझाओ रो। भौजी, ई सामान लऽ कऽ घर नहि जो। हाँ। बुझली? कथी हेतै? कथी नहि हेतै, चौड़िये में राखि दही, बुझली हाँ। ने? आ ओहिमे सटबो नहि करिया। हाँ, आ तोरा मरे के हो, तब तोहर किछो- परिवार के मिटबै के हो तो ल जो घर। हम लोग नहीं। कथी करब? हमरा छोटुआ के की जेतै की हाँ, नहि रो? किछो नहि जेतै, किछो नहि तऽ जेतै। कथी छियै कहब तऽ मे कोन वायरस छियै? हे वायरस नहीं, चोकर से हटले रह। हटले रह। खून तो फूट सके हो। हाँ। खून तो फूट सके हो। कोन बैलून कतऽ पटक्का सटक्का कहाँ देखी कुछो छै भौजी से हट फूटि तोरा जेतै। देखा दै छी, देखी भौजी देखी। आ, देखी ललका ललका। ई ललका जे छौ। हाँ। ई ललका। हाँ से तऽ देखै छी। ई माइनस प्लस के तार भेलै। हाँ। प्लस के, आ ई करिया तार जे हौ ई माइनस के भेलो तार, बुझली? आ कोन एहन किताब छै से माइनस से प्लस करै छी अहाँ? देख भौजी, या ई जे है ई। हाँ। भीतर में उ जे है गोल ओहि गोल भीतर में गोल गोल। हाँ। बम छियै, बम। वो ना दे भौजी भाग त से फुट भाग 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 भौजी भाग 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 गेलै। भागलो। तोरी के फेकुआ भाई और हैं, सुन ना। हाँ। ई हमरा दऽ दे। तोरी के केना के तोरा देबो रो? बुझली, सुन ना, हमको ना बोल छिया, ई हमरा दऽ दे। हे तर की तू कथी करबी रो? हमरा ये गुला देबो त हमरा गाबै वाला हेतै। तोरा गाबै ला नहि तो हम हीरो बनबै, बुझली ने? हाँ। गायक बनबै, कखनो कखनो रियाज करबै की फेकुआ? हे तोरी के तोरा पुती नहि हेतो गायक हीरो बनल। हम ल देबै, हम गायक बनबै। हमरा कोई नहि देखऽ देता। सुन ना फेकुआ भैया। हाँ। ई हमरा दऽ दे, बुझलियै? एकरा दऽ दे है कहाँ तू कथी करबी ला कर? आ सुन ना, हम 1-2 किलो मोस दऽ देबो, बुझलियै? हे मोस खना हम नहि खेबा बोले, तू ही खा ले हम नहि। बुझली? नहि नहि नहि, हे बात बुझ न फेकुआ भाई, तू बात नहि बुझै छी की? दऽ दे। हे ठीक है रो, हम ईटा कैला लेबै? हाँ। तोरा मन में कैला दुख हेतौ ना? हाँ। चल एकरा बेचे लेबै 10,000 में 20,000 में। हाँ। आ पैसे फाटि लेब। कैला तोरो मन में हमरो मन में दुख हेतै? नहि नहि, से तऽ गप ठीक है। हाँ, ठीक है। ठीक है। ठीक तोरा खुश भेली रे? हाँ, आब खुश। ठीक है। फेकुआ भैया, भौजी नहि ने आबै छौ? नहीं रो, भाई के डरे से तो भागतै नहि, उ तऽ अनपढ़ गवार छै, किछो बुझै छै? स्कूल कहियो मुँह नहि देखने छै, पढ़ल लिखल तऽ छै ने। हाँ। बुझतै ई कथी छियै से। कथी चेताव ना। बुझली ने? चल। नीक हो चीज खेने हे, छौ ने। नहि तऽ वहाँ भौजी चलि जेतै। चल चल जल्दी चल। चल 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 बेच लाब चल। चल चल। अब फेकुआ भैया। हाँ। आ, तो केहन के उल्लू बना देली? उल्लू बना देलही, महा उल्लू बना देलही। बुझै छी एकर दाम, ई माइक के दाम 20-25 हजार एकरे दाम हेतै आ एकर हेतै 8-9 हजार दाम। ए बाप रे, ए तब तऽ बढ़ि गेलै तब। आ स्टैंड के तऽ बाते छोट है, क्या हजार हेतै? चल। 5 हजार तऽ 4 हजार तऽ स्टैंडो के हेतै। नहि, लेकिन आइ आइ भौजी के उल्लू बना दे। हाँ, बना देले। चल। नहि, चल। चल, चल। अपनो के फाइब ले गेलो है की?